जमीन हड़प आन्दोलन केलकै मिथिलाञ्चलमे, लोकके बड़ बढ़िआँ लगलै। आ ओहि जमीन हड़प आन्दोलनमे जो जते एहने जमीन रहै, सरकारी पोखरि तोखरि, तकरा सबके कब्जा कऽ कऽ बाँटि उटि कऽ की सब कऽ आओर मिथिलाञ्चल बाढ़िसँ क्षति दरस पूरा बाढ़ि जलमग्न छै मिथिला। आओर आइ दिन मिथिलामे बाढ़ि आबै छै, लेकिन हमर अहाँके जनप्रतिनिधि छै, पटनामे छथि या दिल्लीमे बैसल छथि, हुनका कहियो नजरि पड़ै छै कि मिथिला एकटा छै, बिहारमे मिथिला छै, ताहिमे बाढ़ि आबै छै? देखियौ, आइसँ नहि बाढ़ि अबै हइ मिथिलामे। जहियासँ ई धरती बनलै तहियासँ नेपालमे हइ, हिमालय हइ, आ हिमालयके रेंज जे नेपालमे हइ तऽ नेपालके ओहि पहाड़पर जे वर्षा बरसै हइ तऽ सब ठोपे ठोपे चू कऽ यही दने बहै हइ, समुन्दरमे जाइ हइ, गंगा जी आ नदी सब होइत। तऽ मानि लू केओ जे कहै छै जे बाढ़िके रोकि दियौ, तऽ बाढ़िके रोकि दियौ तऽ जाकऽ नेपालके पहाड़ सब पर बरखा बजनाइ रोकि दियौ, रोकि दियौ। नहि, कोनो निदान तऽ हेतै ने बाढ़िवला? देखियौ, हम बतबै छी प्राकृतिक, रोकि दियौ तऽ से तऽ रोकल होइत नहि। आ ओतऽसँ नदी सब अबै छै, ओतऽसँ पहाड़सँ, आ ओतहि आकऽ नदी सब से अलग अलग धारामे बिखरै छै। एगो अधवारा समूह हइ, ओहिमे कए गो नदी हइ। अधवारा समूह माने नदीके कए गो संगम नहि, कए गो शाखा, समूह माने ग्रुप। बागमती है, कमला है, कोसी है, गंडक है, अनेको नदी है। आ सब नदी नेपालसँ निकललैए आ सब एना उत्तरसँ अयलैए आ सब दक्षिण मुँहे जाकऽ गिरे है गंगा जीमे, उत्तरसँ दक्षिण। आ दक्षिण बिहारके नदी है से दक्षिणसँ अबै है आ उत्तर मुँहे आकऽ गंगामे गिरे है। गंगामे किउल नदी है, सोन नदी है, सुल्तान, ओकर ओकर धारा जे है से उत्तर तरफ है आ एन्ने के धारा जे है से दक्षिण तरफ है। आ रहलैए सब दिनसँ, तऽ एकरा रोकऽ लेल बहुत उपाय भेलै। कोसीके तटबन्ध बनलै, सब नदीमे बान्ह बन्हेलै। ताहि समयमे देश आजाद भेलै तऽ कहलकै जे बान्ह बान्हि कऽ नदी घेरू। चीनमे एगो नदीके घेरलकै तऽ ओहि टेक्नोलॉजीके कहलकै जे एतौ घेरब, एतौ घेरू। तऽ ओहि समयमे जे बान्ह सब बन्हैत रहै, कोसी प्रोजेक्ट, बैराज, कोसी बैराज आ ई बान्ह, तऽ ओहि समयमे सबसे बड़का इंजीनियर भारतके रहथिन, हुनकर रहनि डॉक्टर के एल राव, कांग्रेसके रहथिन, मंत्रियो बनल रहथिन केन्द्रमे। पढ़ू अहाँ सब निकालि कऽ। ओहि समयमे डॉक्टर के एल राव कहलखिन कि जो कोसी परियोजना है बाढ़ नियंत्रण का, हो सकता है किसी दिन यही उस इलाका के लिए प्रलय का कारण बन जाए, बन जाए। तऽ जेना आइसँ 56 बरस पहिले देने छलै अखबारमे जे एते पानि कोसीमे आयल रहै जते एहि बेर एलै। तऽ 56 बरस पहिले जे एलै कोसीमे पानि, तऽ ओहि समय कोसी नदी गहीरो रहै, बराज बनलै। 56 बरसमे जे कोसी नदीके बीचमे पेटमे से पहाड़के मट्टी बैठलै, गाद साफ नहि भेलै, तऽ नदीके पेट ऊँच होइत गेलै। तऽ जतबे नदीके पेट ऊँच होतै ततबे पानि ऊँच होतै, आ जतबे पानि ऊँच होतै तकरा रोकै लेल ततबे ऊँच बान्ह करू। तऽ बान्हके कते ऊँच तक बनेतै, कते ऊँच लऽ जेतै, असम्भव हो जेतै। असम्भव छै, बड तऽ बड 20 फीट बहुत। पानिके सहज चाही से बहैके रास्ता, पानि अबौ आ बहौ, भागल जाउ। पानि जब बहैके कहीं अवरोध होइ है तऽ पानि जब रुकै है तऽ फूले लगै है। तऽ अवरोध, अवरोध की भेलै, जे नदी सब रहै जे मट्टी से भरैत गेलै, ओकर धारा बदलैत गेलै। गाँव सबमे जते जे परम्परागत नहर रहै, पानि रहै, सब बंद भेल। सब बंद कऽ बंद होइत गेलै, कब्जा केलकै लोक, सरकार ध्यान नहि देलकै। तेसर रहै जे बड़का बड़का पोखरि रहै मिथिलाञ्चलमे। हमरे बाढ़ि पोखरि है 45 एकड़के, ओ भरबारामे घोड़दौड़ पोखरि रहै, से कहै अंग्रेज घोड़ाके चाबुक मारि कऽ छोड़ि देलकै आ घोड़ा दौड़ैत दौड़ैत जहाँ जाकऽ रुकलै तते गो पोखरि खनेलकै। एहिठाम नेहरा लग है ओ बड़का पोखरि, एहिठाम सीमामे है बड़का पोखरि। तऽ एक गो पोखरि रहै से ओ डैम नहैत रहै, 40 एकड़ 50 एकड़ 100 एकड़। तऽ बाढ़िके पानि जे अबै, एहिठाम सागरपुरमे है 50 एकड़के एगो पोखरि, जाकऽ देखियौ बहुत मिलत। तऽ ऊपरसँ जे बाढ़िके पानि अबै, एक बाढ़िके पानि सब पोखरि अपना पेटमे पचा ले पचा ले। जब दोबारा बाढ़ि अबै तब खेत सबमे जाय, आ फिर दोबारा बाढ़ि अबै तब लोक सबके रास्ता पैरा बंद कऽ कऽ गाँवमे जाय। आ आब पोखरि सब गाछ भरि गेलै। आ एगो भेलै जमीन हड़प आन्दोलन केलकै बिहार मिथिलाञ्चलमे, लोकके बड़ बढ़िआँ लगलै। आ ओहि जमीन हड़प आन्दोलनमे जो जते एहने जमीन रहै सरकारी पोखरि तोखरि तकरा सबके कब्जा कऽ कऽ बाँटि उटि कऽ की सब कऽ बराबर कऽ लेलकै। अब जाहि समयमे ई सब होइत रहै ताहि समयमे 50 के दशकमे डॉक्टर लोहियाके नेतृत्वमे हिन्दुस्तान बिहारमे कर्पूरी ठाकुर, रामानंद तिवारी, कपिल देव सिंह जे रहै, तऽ डॉक्टर बैजनाथ झा रहै, कृष्ण शिवचंद्र झा रहै, इनके सबके नेतृत्वमे से बड़का आन्दोलन चललै बिहार भरिमे। ओ आन्दोलन रहै बाढ़ सुखाड़ अकाल, बाढ़ सुखाड़ स्थायी निदान। कि अकाल के अकाल माने वर्षा के अभाव भेल तऽ अकाल भेल, रौदी, हाँ, बाढ़ बाढ़ि आ गेल, बेसी पानि भेल बाढ़ि आयल, तऽ ओकरे रहै बाढ़ सुखाड़ अकाल स्थायी निदान। कि बाढ़ि होतै तब अकाल, सुखाड़ होतै तब अकाल। तऽ से एहन करू जे बाढ़ि आ सुखाड़के दूर कयल जाय। तऽ ओकर की रहै जे ओहि समयमे हमसब नारा लगेलियै, सौंसे जुलूस निकालियै, मीटिंग करियै कि जते छोटका बड़का नदी हो ताहि सब नदीमे 5 किलोमीटर पर 10 किलोमीटर पर ओकर लेवल लियौ, ओहिमे या तऽ सुलिस गेट बनाउ, आ नहि तऽ छोटका बरसाती नदी सब है ताहिमे बान्ह बन्हा दियौ, पक्का बान्ह, डैम, चेक डैम, जे एतै डूबि जेतै पानि बहि जेतै आ ओते पानि रुकल रहि जेतै। तऽ ताहिसँ 2-3 बात होत कि अगर सब नदीके जितना छोटका बड़का है सबमे रुकल रहतै या सबके पानि भरल रहतै तऽ नीचा अंडरग्राउंड वाटर जे अखनी कल सब जे चटा रहलैए तऽ से नहि कहियो चटायत। जे सौंसे दुनियामे पानिके अकाल पड़तै लेकिन मिथिलाञ्चलमे नहि होत, कि तऽ ओ बाढ़िके पानि जमीनके अन्दर जेतै तऽ भूगर्भके जल स्रोत बढ़तै, रिचार्ज होइत रहतै। दोसर, जो जहाँ जहाँ बान्हल रहतै तऽ जते माल मवेशी है, खास कऽ भैंस, पानिमे चाही तऽ सब ओहिमे धऽ देतै, गर्मी समयमे नहेतै, पासू पानि पीतै। तेसर रहै जे मनुख नहेतै। चारिम रहै जे ओहिमे मछली पालनके अगर कऽ दियौ तऽ ढेर भरके मछलिए हेतै। चारिम ओहिमे करियौ जे पानि भरल रहतै नदीमे तऽ नदीके दुनू कात जे किसान जखनी चाहतै तखनी अपन बोरिंग से पंपिंग सेट से करीन से जे पानि उपछि कऽ आ जेना धान कटलकै ओहि समयमे होइ, आ गहूँम नहि एते होइ, रबी होइ, तऽ खेत पड़ल रहै तऽ ओतने समयमे 3 महीना 4 महीना जे पानि रहितै तऽ सबके पटा कऽ ओहिमे रङ्ग बिरङ्गके सब्जी करितै आ तते सब्जी से मार्केटिंग होइतै, तते ओहि सब्जी सब्जीके आधार पर जे है से प्रोसेसिंगके काम चलतै। एते पानि रहितै तऽ एते बढ़िआँ से बढ़िआँ फलके हमरा सबके आमे यऽ पछुआयल छी, नहि तऽ उत्तर प्रदेशमे दशहरी निकललै, मलिका निकललै, कोन कोन आम निकललै जे मार्केटिंग कमाल भेलै, अहूठाम ओकर अयतै। तऽ ई बात जे हमसब कहियै तऽ कांग्रेस पार्टीके जे मानेवला रहथिन मिथिलाञ्चलमे अंधभक्त सब एखमनुआ, तऽ से कहथिन ई सब बताह भऽ गेलैए, जवाहरलाल जे सोचै हइ से जे ई हिनका सबके कोन बुद्धि है, ई सब बता छथि। तऽ जे नौजवान अखनी जे ई प्रश्न उठबै छथि तिनके पूर्वज तऽ ओहि समयमे हँ ई कहैवला लोक रहै तकरा कहै बताह हइ, आ जे ई करै तकरा कहै इहे ठीक रास्ता बतबै हइ। आ ओहि समय हमसब कही कि कोशी योजना बनबै छी से कतना बरस गुजरि जायत, कए पीढ़ी गुजरि जायत, लेकिन ई योजना कहियो पूरा नहि होत। 60-65 बरस से ई योजना चलि रहली, अखन तक अधूरे है। आब आओर कए बरसमे पूरा होतै तकर कोइ ठिकाना नहि है। अगरौदी पड़ल छलैया आ कोसी नहर सौंसे बनल है, बनल छै। आब ओहि नहरमे एको चुरुआ पानि नहि छलै जे खेतमे हेतै, जे धान आबाद होइतै। अगर पानि अयतै कोसीमे से तऽ सब खेत धान आबाद हो जेतै, सुखाड़ नहि होइतै तहन, तऽ सुखाड़ नहि होइतै। एकटा सहज नियम है जे प्रकृति के सहयोग से, प्रकृति के सहयोग से वैज्ञानिक प्रक्रिया से समस्या के समाधान करू। अहाँके समस्या समाधानमे वैज्ञानिकता रहे, लेकिन ओहिमे प्राकृतिक सहयोग रहे, प्रकृतिके विरुद्ध नहि। तऽ जखनिए अहाँ प्रकृतिके विरुद्ध जेबै तऽ प्रकृतियो क्रोध होतै। तऽ जब प्रकृतिमे क्रोध होतै तऽ नहि जखनी बाढ़ि नहि तखनी बाढ़ि आ जायत, जखनी बरसात नहि तखनी बरसात भऽ जायत, जखनी पानि चाही तऽ तखन भेटबे नहि करत। कुछ समयमे बरसात भऽ जायत, कुछ समयमे रौदी भऽ जायत, कुछ समयमे, मतलब प्रकृतिके जे चक्र हइ, काल चक्र, ओहि चक्रमे भऽ जेतै। जे वैज्ञानिक सब कहि रहल यऽ, ई जे कहै हइ क्लाइमेट चेंज, क्लाइमेट चेंज माने की? क्लाइमेट चेंज माने जलवायुके गतिके परिवर्तन। कि जलवायु जे पहिले कोनो मौसम जे 1 महीना पहिले अबै छल से 1 महीना बाद भऽ जायत, आ कोनो मौसम 1 महीना पहिले भऽ जायत। एहि बेर तऽ सेहे भेलैए बरसात। तऽ एकरे कहै हइ क्लाइमेट चेंज। क्लाइमेट चेंज किया भेलै? प्रकृति क्लाइमेट जल जल क्लाइमेट हिन्दीमे कहै जलवायु। तऽ जल आ वायुके गतिमे परिवर्तन, ई दूगो प्रधान तत्व है, जल जल आ वायु आ अग्नि, ई 3 गो मुख्य तत्व है पंच तत्वमे। तऽ जल आ वायु जे है तकर गतिमे परिवर्तन भऽ गेलै। कथीसँ परिवर्तन होतै? अग्नि तत्वसँ। तऽ आगि जे है ओकर गर्मी जे है से असंतुलित भऽ जेतै, असंतुलित तऽ जाड़ाके समयमे गर्मी पड़े लागल, गर्मीके समयमे जाड़ पड़े लागल। आ जब ई बदलतै ताहि अनुसार तऽ अहाँ फसल बदलबै नहि, ताहि अनुसार तऽ अहाँ किछु करबै नहि। तऽ ई जे असंतुलन है, ई असंतुलनके अखनी एतै नहि है, सम्पूर्ण विश्वमे है। आ ई असंतुलनके कारण यूरोप, अमेरिका, रूस, चीन ई बेसी है, ई सब बेसी है। के तऽ जे और रूस आ चीन वाला जे देश है कम्युनिस्ट कंट्री, तऽ न भगवान माने है न प्रकृति माने है, ओ कहे मनुख जे चाहते से कऽ लेतै। तऽ करू मनुख जे हिसाबसँ कऽ लू। अमेरिका है आ यूरोप है, ओकरा है हम अपने संपत्ति के बल पर और विज्ञान के बुद्धि के बल पर हम प्रकृति के विरुद्ध भी चल लेंगे। तो कहे हम अपन बुद्धि आ विज्ञान के बल पर, पैसा के बल पर प्रकृति के खिलाफ चलि देब। तऽ जब अमेरिके है कते ओहिमे तूफान अबैत रहै कुछ समयमे, भोगि रहलैए सब। मोटा मोटी कहब जे ई मिथिलाञ्चलके जे बाढ़िवला है, ई बाढ़िके निदान के पानी निकासी के जगह मिलना चाही आ पानी रुके के व्यवस्था, रोके के व्यवस्था होना चाही। आब घूमै छियै बहुत गाँवमे जे हम बजै छी से किसान बहुत बजै हइ, हुकुमदेव बाबू किछु नहि करतै, हमरा सबके सब नदीमे ने जगह ब जगह सुलिस गेट आ फाटक सब बना दितै, हमरा सबके कोइ कमी नहि रहैत, अपन प्रसारसँ पानी पटा पटा कऽ खेत आबाद कऽ लेती। आब ओहिमे बेकारके पानि बहल जाइ हइ आ ओकरा रोकैके इंतजाम नहि भेलै। कोसी नदी नहर बनेलक, ने पानि आयल, खेतो गेलै, ओ जेहो उपजैत ओहि खेतमे सेहो गेल, सेहो उपजौनियो गेल, आ जे खेती है सेहोमे पानियो नहि आयल। तऽ आब सामान्य रूपसँ ओहि समयमे कहलकै जे बोरिंग गड़ा देंगे, तऽ चेकोस्लोवाकियाके इंगरा एंड कम्पनी एलै, मालूम नहि होतै ककरो, जते स्टेट ट्यूबवेल है से इंगरा एंड कम्पनी रहै चेकोस्लोवाकियाके, काल 1000 लाख बोरिंग गड़ेलकै 6 इंची वाला, ओतऽके रिग मशीन रहै, ओतऽके इंजीनियर सब रहै। ओहिमे से 80% जे रहलै स्टेट ट्यूबवेल से सक्सेसफुल भेबे नहि कयलै, पड़ले रहि गेलै। एतऽ बिजली रहै नहि, आब ओ जे ट्यूबवेल गड़ले रहै से चलै समरसेबुल पंप से, आ समरसेबुल पंप ला चाही बिजली, तऽ बिजली रहबे नहि करै, आ बोरिंग गड़ा देलकै। आ लोक कहलकै आब बोरिंग गड़लै, आब खुशहाली है, तो चलेबै कथी से? पंपिंग से डीजल वाला जे देलकै तऽ सक्सेसफुल नहि भेलै, तेल चोरा कऽ खा गेलै इंजने। आब एको गो जाउ घुमि कऽ स्टेट ट्यूबवेलके लिस्ट लऽ लिअ माइनर इरिगेशन से, अहाँ नौजवान खोजू जे एहि मधुबनी जिलामे कते स्टेट ट्यूबवेल गड़ल रहै, आ ओकर लिस्ट लू, आ एक दिन से मोटरसाइकिल स्टेट ट्यूबवेलके खोजे, एक 99% स्टेट ट्यूबवेलके कहूँ पता नहि मिलत, आ जे 1% होबो है से पड़ल है, पड़ल है। तऽ ई जे स्टेट ट्यूबवेलके नाम पर जे एते एते रुपैआ फूकि देलकै, कथी ला कथी ला? जे विदेश से अपन लए अयलै, नाफा हो नुकसान हो देशके तैसे नहि मतलब, लेकिन विदेशी कंपनी से लए अयलै, ओहिमे जकरा कमीशन खायके रहै से खेलकै, खलकै, खाया पिया धोया हाथ, हमरा तोरा कोन साथ। एहिठामके लोक कहै आब आब गड़ा देलकै ये कांग्रेसी राजमे, आब ओहिसँ देखियौ तते 12 महीना खेतमे पानि रहतौ। सही बात कहऽवला लोक रहै ताहि दिनमे, सही बातके एहि लोक नहि सुनलकै, आ जे गलत नक्शा देखबैवला रहै, सपना मुंगेरी लालके हसीन सपना, तकरे पीछू दौड़लै, आ एखनो दौड़ रहलैए। सपना सब तऽ बढ़िआँ लागै छै, एखनो दौड़ रहलैए। अखनी कथी है जे चर्चा जो होइ, जन स्वराज पार्टी, तेजस्वी एना कहलक, ओ एना कहलक, सपना सपना।